प्रणाम सब गोटेके। हमर नाम कृष्णकान्त मण्डल, दिल्ली विश्वविद्यालयके छात्र छी। एम.ए. भऽ गेल, पीएचडी के तैयारी होइ छी। गामक कविता अछि। कविताके शीर्षक अछि श्रद्धांजलि। गहुमा बेटा, इएह नामसँ सब ओकरा जनै छलै। इएह नामसँ सब ओकरा बेर बेर किलोल करै छलै। कहियो पानि पटाबै लए, कहियो बोझा उघै लए, तऽ कहियो खत्ता उपछै लए। सब कहै है कतेक नीक छलै ओ, मात्र 2 गो समोसा पर आधा जनक मजदूरी कऽ दै छलै। जेठका छोटका दू झापर मारिओ दै तऽ ककरो कहियो रीस नहि मानै छलै। एहि शब्द, एहि भाषा, एहि रूपमे देखबाक अभ्यस्त हमर गामक मास्टर, सरपञ्च, जमीन्दार, केवलदार अहिना उघारे अंगा फटलाहा निक्करमे देखऽ चाहै छलै। अहिना भरि जन्म ओकरासँ फोकटमे खटाबऽ चाहै छलै। जेना खटा खटा कऽ गहुमा बेटा सन कतेक टुग्गर टापरके मारि देने छलै ई गाम समाजक लोक, ककरो भूखसँ, ककरो देहक दुःखसँ, तऽ ककरो भरि दुपहरिया काज करा करा कऽ जेठक धूपसँ। मुदा गहुमा बेटा तऽ सबसँ अभागल निकलल। जे मालिकके सबसँ बेसी सेवा टहल केने छलै, वएह कसैया मात्र 50 रुपैआके अपराधमे मारि देलकै पीट पीट कऽ खानदानी बेंतसँ। धन्यवाद।